भैया ए भौजी जाय छौ मरे ले जल्दी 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 भौजी रुका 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 ना रुकबा हम। ए भाभी हे कथी बात छै सुनो ना की एहन भैया से लड़ाई भेल छै त नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल अहाँ के अपन चैनल मैथिली ढोलहा के ललका बटन दबा के सब्सक्राइब करू और हाँ घंटी के निशान दबे में नहीं बिसरब। कोई आवे छै ने घुर के लगे छै मरे ल जाय छै ने सबके फाइल भए के कहला सारा शांति से मरियो जो आइ नहीं हो जी चल रे बुआ दुनु घरवा ने मर जेबे लादी। ए भौजी ए भौजी ए ए भैया दौड़ दौड़ भौजी मरल जाय छौ ए दसना चका दौड़ दौड़। ए भौजी सुन सुन की भेल? हे भैया आबै छै लड़ाई खेल अहीं सुन कहै छाल तखनी ना दारू पी नदी खोला में कथी लियै हां जाय सुनू न सुनू मरबै कथी ल चल रे मरि के अहाँ के मरि जेबै त फायदा छै भैया हो ए हम खेलना भैया तो आबै छियै ए दसना चका अच्छा त देख भौजी जाय छै रुका रुका आबै जल्दी जल्दी कथी लड़ा करै छियै चुपू ना सुन अहाँ मरि जेबै भाभी हेयौ बड़ दुख छै ना त सुनू ना हे टेंशन न छै त बहुत बात है छै कि दियरो भौजाई में सुनू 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 की बात छै आं कथी खातिर हम सब मारे छै मनुष्य नै छै हमर देह नै छै आ कहत हम त दमकल लगाने रहियै ओहिठिना त ई त टुसकाबत रहे छै नदी में पानि बान्हने छै हमही ओहि खातिर ओहिठिना हम त कहै छियै कथी ई त फुलचोभी भाभी छी कतऽ जाइ छै भौजाई हमर ई त अखनी त नै रहत मार लगे हम नै रहब। हँ रे बौआ ए सुन सुन हे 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 भाभी सुन सुन हे ओहिठिना अपन दमकल लगल छै चलू ओहिठिना अथी छै खोपड़ी बान्हने छै बैठत आब एतै ना हम नै रहब हम अहाँके बात नै मानब। हम समझा देबै ना दुई गोरा के बैठा के ना निर्णय हेतै दुई गोरा के नै हम रहबै अपना से चलू त नै घुरू हे घुरू भाभी घुरू घुरू ए दसरा गाले दौड़ ले भैया ए हे भाभी हे सुन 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 भाभी घुरा घुरा हे बात बुझ लिया ना चलू एक बेर आबो ना बुढ़ो ओ सकल दे एक्शन यो कोनो बात छियै बाते बात में मर जेबै क्या गेलै मुसा जो त मर जिया लेवल के छोड़ा के चल देलकै ए ओतऽ दरबार दै ले पहिले आबै छियै रे ई जनी जात त बुझ की पड़ै छै ई जनी जात नै छै खुनिया छै कथी भेलै रे कतऽ जाइ छै मरा ना दही रे बाबू एगो या न तो ए तेरी में एक रथी ऊंच नीच भा जेतो त लेनी के देनी भा जेतो या न ये बाते बात में मर जेबै क्या गेलै मुसा जो त मर जिया लेवल के छोड़ा के चल देलकै ए ओतऽ दरबार दै ले पहिले आबै छियै रे ई जनी जात त बुझ की पड़ै छै ई जनी जात नै छै खुनिया छै या न तो ए तेरी में एक रथी ऊंच नीच भा जेतो त लेनी के देनी भा जेतो या न ई त दमकल लगाने रहियै तब न मन पूछे चा करै छै सुने बेसी बात नै बढ़ा से हम तोरा कहि दे झगड़ा घर में नै झगड़ा होइ छै चल आबै छी नदी में डूबै ला अच्छा तोरो के ने कभी हे एकटा जर जनी जाइत कर के खाय ला दै छौ आ तब तोरो के ई दशा करै छी त भेलै ए ई पानि हमही जमा केने छियै गहूम पटबै छलियै अपने खेत में दमकल लगल छलै झगड़ा नै होइ छै झगड़ा नै होइ छै सुना नै कहै छियै ककरा नै झगड़ा होइ छै ककरा नै झगड़ा रे दू आदमी के बैठा के एकरा बोला ना कुछो नै कहलियै दूटा बच्चा एकटा बेटा एकटा पुतहु कुछो कहलियै बाबू हमरो पर विश्वास नहीं कहलियै कुछो की भेल चल चल पंचायती बैठा के तब बुढ़बा एहन मिलल छै बुढ़बा चल न सुन हे तेरी में बात बोल गोल लगा समरै नै छौ समरै नै छौ रे मन सोचम तो क्या हमरा आर के मत रख हे तेरी मन कहै छौ तो बात बुझ न गोल लग छै चल चप्पल फिर ले आज से कान पकड़े जो नहीं उठ बंद कर कुछो नहीं उठ बंद कर चार मारबे नहीं मारबे तथी न उठब की कहै जो न प्राइवेट बात छी ले एक लेलो ना 5 3 ओ बैठा जी का काम करै छै ले सरिया के बैठ बैठ बाबू गली दो गली एक दू नहीं मार तोरे पे आके तो हम तीन तरकारी के में नहीं के छौंक दे चार दाल में पल फोड़ना दे साढ़े चार चल नहीं मरबा साढ़े मचल मरे वाला बात नहीं कर कहियो ना तो हम ही तोरा से पहले मर जबो चल चलो चल ना हमरे मरबे यार मर जो। की करब से खानदान में रे कुल खानदानी आबै छौ एकटा के समटै छौ तऽ एकटा भागै छी एकटा के समटै छौ तऽ एक दै ओकरा लग चिलका के। चल रे एके क्षण में अंगना में your उठा दे चल ने तुम बाप। खेल का का छोड़ देलिए ए, कहै छौ दिया।